सब बढ़िआँ छै। आइयो आ ई जे एतऽ जे नाटक कऽ रहल छै, कहू लोक सबके कहै छै जाकऽ जे हमरा खाय लेल नहि दैया, से किया यौ? काल्हि खुना साँझमे हमरा कहलकै मुर्गा बनबै लेल, आ हमरा संगे पैसा छलै, से कहै छी रातिसँ जे नाटक केने छै, किछु कहैके नहि। हँ ठीक छै, तऽ राखू फोन। जाउ। एते शिकायत करै छी ने तऽ नीक नहि होइत अहाँके। कथी के घर शिकायत? के माने कि घर के झगड़ा कहे कहे जाइ छै ने। हम जाइ छियै लोक सब घरक झगड़ा करै नहि लेल? तऽ हम कहै खायब अहाँ शपथ भगवान के? हँ, नहि, कत नेंगरा शुभ काकी के शपथ? पुतोह के हम कहे लागै नेंगरा ने। काकी के पुतोह का लोक के बात पर बात चलै छै तऽ हँ। लोक कहतै नहि, आ लोक कहै नहि तऽ छै। घर के झगड़ा केला हँ? कहे कहे जाइ छै? अहाँके नीक भेल ने जे अहाँ घरमे नाटक कऽ कऽ आ हँ, तऽ दोसर नहि दोसर खाय। के हँ, दलान नहि पर खाय। जाकऽ खाइ छियै? अहें नेंगरा काका ओहिठाम जाकऽ खेलियै से बिसरि गेलियै? अपन माने हँ? दोसरा के यहाँ खा लेलियै। सएह तऽ के छी? कक्के के लगे। छी? कक्के लागैया? हँ। तऽ तखन जाउ ने तखन ओतऽ हँ कक्का तऽ लग अहाँ खाइ लेल। हँ तऽ अहाँ लग नहि खेलबै तऽ नहि खेल। हँ तऽ नहि खाउ, आब हँ। बनेबो नहि करब। नहि बनेबो नहि बनेब। करब, ताहि दुआरे एखन बनेबो माने नहि केलहुँ। मुर्गा लेल अहाँके कहि दै छी तऽ बाद मुर्गा लेल कथी हमरा हो जाय? उपाय रहत तखन हम अहाँके मुर्गा खुआएब, नहि उपाय रहत तऽ हम कतऽसँ माने मुर्गा अहाँ माछ खुआएब जब यौ? भी कहै छी ने हँ? मुर्गा लेल तऽ अहाँके पैसे नहि रहै। हँ, नहि आ रहै। भैया पैसा रख भेजिए तऽ दाबि लै छी। हँ तऽ नहि दाबब नहि। हँ, कहै छी। अखन मुर्गा माछ खा लेब आ काल्हि खुना हमरा काज पड़त तऽ हम की करब? नहि तऽ अहाँके कतऽ सब हाथ फैलेने सब फिरब? सब दिन बोलै हँ? छी हैं। के हमरा देत यौ? एक हफ्ता के बाद एक बेर बोल रही है। तऽ जाउ ने, काम धाम करू ने। किया माने जाइ छी अहाँके काम खायके धाम मन नहि करै? करैया मुर्गा? हमरा ने नहि मोन करैया। सब दिन आलू के सब्जी, आलू आलू हूँ। खाली खाइ तऽ छी। जाउ ने तखन हँ। काम करू, कमा कऽ देखियौ बा, तखन मुर्गा खा कऽ देखियौ कऽ बड़ स्वादिष्ट। है तऽ हम काम करबे करबै, ऐसा नहि कि नहि दोसर काम कथी करबै। करू, बैसल छै तखन हम मुर्गा खेबै, कहलियै कि माछ चलि जेबै, खेबै। 2 हँ? महीना मे हम चलि जेबै 2 बाहर। महीना मे हे यौ, हँ। हे ओ झूठे कथी नहि करू, ठीक छै तऽ ने? कथी अहाँके कथी लागत? हमरा नहि झूठे के पोल्हाबू नहि। हे, आइ हम अहाँके अपने नहि गाँव मे रहब। 6 महीना हँ। से आइ जेबै काल्हि जेबै, कतेक बेर अहाँ किराया लेलियै आ देलियै एको बेर घुरा जाय कऽ लेल आ गेलियै? जाय लेल हँ? कहै छलहुँ कि काम खोजै कोनो छलियै। बेर अहाँके बस छूटि जाइ छल, कोनो बेर अहाँके है ट्रेन तऽ छूटि जाइ छल। दोस्त कहै छलै काम खोजि दै छै, आब हम चलि जेबै। अहाँके दोस्ते बहुत पीछा ने एक दिन गेल छी। तऽ एहि लेल ने कहै छै कि मुर्गा खिला अहाँ दू। बर्बाद एक दिन गेल कथी छी, दोस्त के बुझलहुँ पीछा, ने? 2 महीना मे हम चलि जायब तऽ रहब अपने अकेले। हम तऽ रहबे करब अकेले, आ किया घर वाला लग जायब? हँ तऽ चलि जाउ ने। घर वाला लग जायब। घरवाला लग अहीं जाइ लग छै। रहब हम। हँ तऽ मौगी जे 10 गो मौगी सबके देखै छै ने जेना जेना करे तऽ ओनते कर। हँ तऽ करब ने, अपन बहू आयत तऽ केना हँ। करब से एक बेर सोचै हे तऽ जहिया अयतै हँ? तहिया सोचल अपन बहू जेतै। सोचै छियै? हँ। अपन बहू तऽ आबि कऽ माथा तऽ पर अभी मचकी केला के हम नाच सोचू? करत। केला सोचू? बुझलहुँ ने? हँ, जे दोसर के बड़ दुसै छै ने हँ, ओकरा तऽ अपन हमरा आबै छै अभी ठीक टेंशन करैवला। नहि है। बुझलहुँ जाइ ने? टेंशन अहाँ कथी के बाप रे। टेंशन रहत? अपने अहाँ खाय के कथी मन तऽ टेंशन केकरो रहत? हाथे मंगवा लै छी जे मन से। हँ, हम अहाँके देबे ने करै छी, मुँह मे घाव भऽ कहिया जायत। देल? बुझलहुँ ने? आँय? नीक नहि हैत, ऐसे मुँह मे मंगा घाव भऽ दिले, जायत। ऐसे मंगा दिले मुर्गा। हँ, मुर्गा नहि। खेता, मुर्गा मुर्गा कान खाउ ने हँ तऽ मुर्गा देखियौ के। हँ तऽ देखियौ ने केना हँ। कमेबै तऽ देखियौ हँ तऽ केना देखै करेबै। छियै ने, ओ कमबै छियै ने कते बाहरे खाइ मे छियै। खैबै, हँ, बहुत खा भऽ लेब, होटले खरीद लेब, जाउ ने। होटल किया होटले किनबै, खरीद आँय? लेब, जाउ आ खूब खायब देखैत देखैत। हँ तऽ बड़ा कमाइ कमाइ करै छै ने, देखियौ हम हँ। आइए काल्हि मे आब चलि जेबै, जे ओ 2 महीना रहत तऽ आब ओ चलि कहै नहि छै जे नहि रहब। हमरा धमकी डरबै लए आबै छै जे।